नशा शराब में होती तो नाचती बोतल, नशे में कौन नहीं है मुझे बताओ जरा, नशे में कौन नहीं है मुझे बताओ जरा। लोग कहते हैं मैं शराबी हूँ, लोग कहते हैं मैं शराब। पाइ देने छलै ये हमर सुंदरी पंडौल वाली, सबके तऽ दारू पी गेलियै। आब कह कह कोन मुँहसँ हम घर जइयै, कोन मुँहसँ घर जइयै हम? आइ पंडौल वाली आइ हमरा छोड़तै नहि हो। धानो सब सुखा उखा गेलै। की कहै छ, की कहै छ? कते धान रोपने छलियै, पानि तऽ लागल है, धान तऽ हेबे करतै, धान तऽ हेबे करतै, धान तऽ हेबे करतै। कतऽ गेलै कोइ फुटा पता नहि चलै है। ए ए ए। हे, की भेल यौ? अहीँके नाम है पंडौल वाली? हँ। तऽ ग्रुप के 1 तारीख के टाइम छलै, 5 तारीख भऽ गेलै, पैसा किया जमा केलियै? हे, नहि भरलक हमर घर यौ। कहाँ भरलक अहाँ घरवाला पैसा? 5 तारीख भऽ गेलै आइ ग्रुप के पैसा। बाप रे बाप, हम 30 तारीख के पाइ देने छलियै। तऽ 5 तारीख भऽ गेल, पैसा कहाँ पहुँचल हमरा अभी तक? अच्छा ठीक है, रुकू सर, हम आबै छी कनि खेती पर से बुढ़ा के देखने। हाँ, तऽ 5 तारीख के टाइम है, बताउ आइ 5 तारीख। चलू अहाँ, हमरो देबऽ पड़े ने, हमरो अगला हिसाब दिअ पड़े ने। तऽ ओहि गाछीमे कतऽ जेबै पानिमे अहाँ? चलू, आइ 5 तारीख भऽ गेल, कतऽ चलू? दिअ हमरा पैसा जमा करे के आइ कोनो हाल में। माय गै माय। हमरो जरूरत नहि पड़े ने। अहाँके मान होइया तऽ चलू। हाँ, तऽ चलू। ई पोता बुढ़वा जे है भऽ गेलै आइ जे नाती, ई नाती आ 30 तारीख के पाइ देलियै हन, कहलियै ग्रुप भरि देल हन, आ नाती पता नहि कतऽ पाइ लऽ कऽ चलि गेलै, कतऽ नहि। ए, कतऽ गेलियै? ई पोता पानि के। हे बुढ़वा, कतऽ गेलियै ये? देखी देखी। की भेलौ? आइए ग्रुप वाला के पाइ देलियै? आँय? ग्रुप भरलियै? आइ ग्रुप छलौ? हँ। रे सबके तऽ हम दारू पी गेलियौ। वएह देखै जा जा हँ। रे हमरा बुझल नहि छलै, कर कुटुम्ब आबि गेलै ने तऽ पी गेलियौ। पूरा पाइ के? गे पूरा पाइ खतम भऽ गेलै, बुझल नहि हौ? तोहर भाय आयल रहो। पाइ के नंबर का ग्रुप के? कहलियौ तऽ आ 7 बेर के घोरि कऽ पिया दियौ, कनि नशा उसा लागल है। कहलियौ कि तोहर भाय आयल छलौ, हमर सार आयल छल। बुझलिही? फेर हमर एगो बहिनोइयो आबि गेलै। आब कह ने हम की करियै? कर कुटुम्बमे हम बेसी होइती, हमरे खर्चा करवा देलकै, कनि मनि हमहूँ पी लेलियै। मुँह में घाव नहि भऽ गेलो पोता? आब देखी देखी, हमरा मुँहमे घा करे कही ना गे, ओकरा कही ना अगला बीचमे दऽ देबै। हम नहि करब, तू के हो? तोर बाप हौ? यौ। कहलियै एके तारीख गुरु भरा गेलै, तऽ 5 तारीख भऽ गेलै। आब कहाँ? की कहै छै, कर कुटुम्ब आबि गेल छलै तऽ कर कुटुम्ब से नहि मतलब, हमरो हिसाब दिअ पड़े अगला के ने। कर कुटुम्ब आबि गेल छलै तऽ अगला के कहि देबै कि बादमे दऽ देबै हम बादमे। बाद में नहि, आइ दियौ कोनो हाल में। 5 तारीख के एक 4 दिन एक्स्ट्रा पाइ तऽ दियौ, नहि तऽ पूरा जुलूम भऽ जायत सब घर तऽ सब। हे, हमरा पाइ ताइ नहि होगा। जहाँ से वहाँ से दियौ। हमरा पाइ ताइ नहि है का। आइए, हमर घर वाली बड़ सुंदर है, तो लऽ जाओ। अहाँ दियौ, आइ कोनो हाल में पाइ दियौ, आइ जमा। अच्छा अच्छा, तोरा हम कहने रहियौ ग्रुप उठाबै लए। रे नाती, तऽ पाइ देने छलियौ ने हम। देखी देखी, एकर हम नाती छियै हैं, एकर हम नाती छियै। ई कतऽ देबो हम ग्रुप भर? गे हम कतऽ से दियौ गे? बोल ना गे, भागि जैता गे कतौ, तू हमरा लग किया एला? कतऽ से दियौ, कह ना। अब जहाँ से तहाँ से दीही, नहीं तो तोरा देखी देखी देख। गेम को दे के मारबो, नहीं तो दियो के पाइ। गे पी लेलियै गे, कहीं तो बैठ बैठ, समझा कऽ कहै छौ, बैठ। बोलू। बैठ। अब कहना बजै छी तैयो मारल, एन्नी में घुरि कऽ बजै छी। ओमे कथी दै छी? एन्नी घुरलियै। के ओ माय दादी सब हौ? ई गाल तऽ हमरा के लए अहाँ घिसियाबै दियौ, छै। फरिया पहिले नहीं जे करू से जल्दी करू अनी। अनी आउ, अनी। घिसियाबै छै, उठ दे ना। उठ जल्दी। दे ना। चल यौ। पाइ दी तऽ हमरा। बता की। अतऽ पर बैठू। अहाँ तऽ हमरा जेना कुत्ता बिलाइ के घीचे है तेना घीच कऽ लिरी बीरी लिरी बीरी घिचेते घिचेते घिचेते। बैठना सही से। अहाँ अपन फरियाओ जे करब से, पैसा अनी पहिले करू ने, पैसा की कहिया देबो पैसा? यौ एगो काम करू ने सर, काल्हि हम पक्का दऽ देबै पैसा। काल्हि पक्का? काल्हि। नहि, काल्हि पक्का नहि हैत तऽ बुझलियौ सब कुछ अथी भऽ जायत अहाँके। की भऽ जेतै? की भऽ जेतै? सब घर उठा के सामान जेतै, सब कुछ जब्ती भऽ जायत अहाँके, सब चलि जायत सीधे। काल्हि आइयो टाइम है, काल्हि नहि बा। मिललै पैसा तऽ बुझलियै तब। ब्याह सुन ली। घर में तऽ हम फ्रिज, सिनेमा, टीवी फीवी सब लगेने छलियै गे मौगिया गे। सब की चलि करे जायत। लागे गे, कमे पाइ उठेला, घरे के सीज करवाबै छै। एहिपर लिख दै छी हम काल्हिके डेट। सर। हाँ सर, दऽ देब। यौ सर। पक्का दऽ देब। काल्हि खुना ने 4 बजे अहाँ आयब। हाँ, तऽ काल्हि हम लिख दै छी टाइम। टाइम हमरा काल्हि कहीं से व्यवस्था कऽ के रखबै तऽ नहि हाँ। रखबै तऽ हाँ। बुझि लियौ। एकदम दऽ देब की। हाँ, काल्हि आयब, हम पाइ अहाँके दऽ देब। काल्हि जेतै ने काम करै लए? एकदम दऽ देब। रखने रहब, हम दऽ देब। काल्हिके डेट लिख के दऽ दै छी, काल्हि लास्ट टाइम है। काल्हि अगर नहि हाँ, मिललै, हाँ। जितवारपुर में जे स्कूल है, ओकरे हम चपरासी छियै। ओहि कुछ ओहिसे मतलब नहि है हमरा। हमरा दऽ देब, दऽ काल्हि देब। टाइम होतै, काल्हि घर पहुँचब नहि महीना मिललै, तहिना सब मिलतै। हाँ। गे गे सुंदरी गे। तोरे वजह से ना होइयो। ठीक है। गे, कनि पिया गेलै तऽ कैला तऽ तंग करै छै? ठीक है सर, जा। आँय? लोक तोरा पी के के हम जाइ है तऽ कहने सैं के छियौ। अगरबत्ती देखाबै। अगरबत्ती देखाबे, अगरबत्ती। आँय, आ तू हमरा खाली हरदम मर जा। पाइ जे देलियौ 6000 रुपया, तऽ की केलियै हम? मारि कऽ पहिले थौआ कऽ देला, तब कहै छी की केलियौ, की केलियौ, की केलियौ, की केलियौ गे? ओते पाइ के पिए है? हैं, मुँह में लकवा नहि धऽ लेलकौ? टाँटी ने घुस गेलौ? पिया गेलै। ले ने, मुँह तका के फोड़ि दै छियौ। अच्छा, काल्हि के हम अहाँके दऽ देबै, चल। हम नहि जेबौ, जो, हम नहिरा जाइ छियौ। नहीं रह जाइ छै? हाँ। गे नहीं जो गे, गे हमरा केकरा कहबै सुंदरी गे? भाग पुआ तक भाग ना। जाइ छियौ हम, हम जाइ छियौ, बुझलिही? गुरु वाला के बाप घर से कर पाए दिए, हम चल लियो। तऽ तू भागबी तऽ हम खड़ा हे रहबो, घरे जमा भऽ जेतौ तऽ हम कोई बात कतऽ नहीं। रहबो? हम हो तो तोरा हम जाइ छियौ। हम तोरा साथे जेबो, हमरो ससुराल में वर मानदान करते सर। इहे आइए मुँह पर, हाँ? मुँह नीक हो, आँय? तू हर बात में किया मारै छै? हम थौआ जाइ किया छियौ। करै छै? हम जाइ छियौ हम, जो। हमहूँ जेबो तोरा पीछा, कहाँ छोड़बो? हो, बकरी सबके घुसा दिह धान में, हमहूँ जेबो। हमर मनक गाम में।